जखन जखन जाइ छी डीलरबा नंग चाउर गहूम ले तखन तखन डीलरबा कहै लिंके फेल है, लिंके फेल है। आय खाली दौड़बैत रहैया डीलरबा, दौड़बैत रहैया। उ बहाना मारैत रहै छै। सही बात कहलिए, बहाना केना नहि मारतै? नहि ते नहि देत आ बेच लेत अपन बिलेट से। आ बूढ़ में दुनू प्राणी जाइ छी कोटा में चाउर गहूम उठबै ले, आ बेटा सबके एको रति धनि फिकर छै नहि, धनि फिकर छै। कहै नहि छै 7 गो बेटा राम के एको गो नहि काम के, से वाला पै। आय हमर बड़का बेटा तऽ ओहन भइए गेलै, लेकिन छोटको एक नंबर के कुपातर भऽ गेल। ये देखियौ, ये अहाँ देखियौ ने, देखियौ सिगरेट दुकान पर पी रहल है ये, सरिया के स्टाइल में ढुकि रहल छै सिगरेट। अरे तोरी बहिनी, रे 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 रे, काम धंधा छोड़ के तू आता दुकान पर बैस के सिगरेट धुकै छै, सिगरेट धुकै छै रे। हाँ सिगरेट धुकला से की होय से तोरा पता छौ? हाँ रे रे फेफड़ा फोफी भऽ जेतौ, फोफी। हाँ आ सिगरेट धुकै छै, अखन से नशा पानी करै छै तू। हाँ पीबै छै सिगरेट एहन हाल भऽ जेतौ, आ कमे उम्र में उजर तोहर बाल भऽ जेतौ, कमे उम्र में उजर तोहर बाल भऽ जेतौ, आ रंगा रंगा के केस परेशान भऽ जेबै, रंगा रंगा के केस परेशान भऽ जेबै, एक दिन सिगरेट तोहर काल भऽ जेतौ। बाप रे बाप, केहन बेटा नालायक भऽ गेल, ई नशा पानी के चक्कर में धूत रहैया भेल। आँय कतऽ कोन काम भेलै नहि भेलै एको रति धनि फिकर नहि। रे बज्जर खचौना, फेकले कि नहि फेकले सब नहि होमे नहि अथी होइ छौ तोरा। रे रे कुपात कुपात नरहा रे रे, कथी लए नशा पानी करै छै? आँय शरीर तऽ खराब भऽ जेतौ, घर परिवार तऽ बिखरि जेतौ तोरा। आँय अखन तोरा उमर छौ पढ़ै लिखै के, आ देख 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 सिगरेट मना के लिए तऽ आब देख सिगरेट फेंक के गुटखा खाइ लगलै। गुटखा चबा चबा के तू नवाब बनै छै, नबका पीढ़ी के छोरा तू खराब करै छै। गुटखा चबेबी रे, गुटखा चबेबी रे। आँय ये मारे छै से सो जेतौ। आँय से नशा पानी तू करबे, नशा पानी करबे रे। काम काम धंधा तऽ एको रति हौ नहि तोरा। आँय आ नशा पानी करे के चक्कर में दुकाने दुकाने हुलकल घुरैत रहै छै। लात पेट अखन ते हम सरिया दै छी। भागला कतऽ, भागला कतऽ, ठाढ़ रह। आ ई सब संस्कार हम कोन संस्कार देलियै? हम ई के पियै ले खेने रहिती तऽ एहन बिगड़तौ नहि ने बेटा गे। हम तऽ सिखबै छी अपना भरि, नशा सब नहि करै लए, नहि गुटखा खाइ लए, पढ़ाइ लिखाइ पर ध्यान दै लए। आ नहि दै छी तऽ हम की करियै? 24 घंटा हम रहियै आगे पीछे करै। तऽ करबी नहि, तू समझबी बुझबी नहि, तोर बेटा हो तो। हम कते देर ओकरा देख रेख करियै गे, तू नहि कऽ सकै छी? घोल पढ़ाबै छियै तऽ समझाबै छियै, पढ़ाइयो सब लए कहै छियै, मगर नहि पढ़ै छियै तऽ हम की करियै? चल चल आइ घरे पर ओकरा सरिया दै छै, चल चल। हे भगवान, केहन हमर बेटा सब भऽ गेल। घर में जोड़ चित के कुछ देतै नहि आ नशा पानी करे में खर्चा करैत रहता, ओहिमे एकदम बिहर या बिहर। हो गे बहिन, ओ टमाटर टमाटर तोरा 150 रुपये किलो रहे बुझली, ओहि दुआरे कमे लऽ पेलियै। हाँ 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 गे, हाँ आबि रहल छियै, रस्तामे छियै। हाँ हाँ। अरे बाप रे बाप, बाबू देख के ने चलबै छलै गाड़ी। बुझा बुझा केना ने धक्का मारत हमरा, केना ने मारत, कान में तऽ मोबाइल सटेने है। तब गाड़ी चलबैया, तब गाड़ी चलबैया। आइ काल्हि के छाड़ा सब कान में मोबाइल सटेने रहल आ उड़ उड़ कऽ के गाड़ी चलबैत रहल, जेना लगतै कि प्लेने चलबैया तऽ नहि चलबैत रहल। आ लोक के धक्का मारैत गेल। बाबूजी गोर लागै छियनि। भाग भाग, धक्का मार के तू हमरा गोर लगबे रे? तू क्या छै रे? हमरा नहि चिन्हलखिन। तू के रे? कलेक्टर के बेटा छै कि के छै से? ढोरबा बौआ के सार छै। की कहलियै? ढोरबा बौआ के सार छै। ओ ढोरबा बौआ के सार छै? राघव ये? हां हां हां, भूल गेल। अयो बौआ राघव अहाँ छियै यौ? हां बाबूजी। बुझियौ आइयो अहाँ तऽ पढ़ल लिखल छी ने यौ, छी ने पढ़ल लिखल? हां पढ़ल। आ तब अहाँ एहन गलती करै छियै से किया किया करै छियै? कान में मोबाइल सटेने रहै छै, गाड़ी हुरुरे रहै छै। बाबूजी जल्दबाजी में रहिए ओहि दुआरे। फट फट, कतबो लोग जल्दबाजी में रहे लेकिन एहि मतलब की लोग के ऊपर गाड़ी चढ़ा देते यौ। से तऽ गलती हम मानै छियै, लेकिन चोटो लागलै यौ। जरूरी अगर फोन छल अहाँके तऽ रोड के साइड में अहाँ गाड़ी रोकि कऽ पहिले बतिया लैतौ तकर बाद गाड़ी पर चढ़तौ। सही बात कहै छथिन। आ बात करै छी अहाँ, आइ हम चलू तऽ अहाँके छोड़ि देलहुँ, अगर दोसर गोरा के ठोकने रहितियै या ना तऽ सोझे गाड़ी में से चाबी निकालिते आ कनबोध में धैले थोपी घीच दैते। सही बात। तब तऽ मन ठंडा देते अहाँके। बाबूजी गलती भऽ गेलै। फाट गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै, छोड़ि दियौ ने, आब की करबै, अपन आदमी छै तऽ की करबै आब, गलती मानिए लेलकै, अपन आदमी है तऽ की की करबै, लोक के खून कऽ देतै। रे जाओ जाओ अहाँ। आइ काल्हि के छाड़ा सब गाड़ी पर बैठल तऽ बुझल कि प्लेने में बैसल छी, प्लेने पर तेना कऽ के धक्का मारलक, ओ तऽ बचे गेल से हेतरा, नहि तऽ मरिए जैतौ हम तऽ। बुझल गे बुढ़िया गे, देखी तऽ धोती फाटल छै। धोती कहाँ या फाटल? नहि नहि फाटल कतौ, कनि देखी तऽ धोती में हाथ घुसिया के देखी तऽ गुजगुजो करै छै। हाँ तऽ रोड पर आब देखिए गुजगुज करै छै। गे नस चढ़ि गेल हेतै तऽ कनि ससारि तऽ देलक, घर पर चलि जेतै चेकी। ठीक छै चल चल, गरम पानि लऽ कऽ ओहिमे नून नून धऽ कऽ आ तकर बाद बढ़िया जकाँ सब रोड पे ना हेतै गजारे के से। नहि नहि गोजारे के हेतौ तऽ घर पर भऽ जेतै। अरे गोर नार पतर छितर कनिया हमर मिलल हिनकर आरती उतरबैना, गोर नार पतर छितर कनिया हमर मिलल हिनकर आरती उतरबैना। अरे आरती उतरबै हिनकर नजर उतरबै, आरती उतरबै हिनकर नजर उतरबै, बहु खातिर बहु खातिर काशी यार कमला ना है बर हिनकर आरती उतरबै ना, बहु खातिर काशी यार कमला ना है हिनकर आरती उतरबै ना। मैं बाप या घर में भारी, जय हो बहु कुमारी जय ससुरारी, जय हो बहु कुमारी जय ससुरारी, जय हो बहु कुमारी जय ससुरारी। हाँ जपत रह, जय हो बहु कुमारी आ जय ससुरारी, जपत रह। आ मैं बाप पड़ गेलौ तोरा भाई नहीं रहो, हाँ तोरा एते भारी मैं बाप पड़ गेलौ, हाँ मार दे मार दे जिंदे में हमरा दुनू प्राणी के, आ हमरो वर्दा लऽ के तू जी आ हमरा बहू के वर्दा लऽ के तोर बहू जी। यह आशीर्वाद देल करक ताकि दुनू प्राणी जे है सन सन भऽ के हम सब जीवी। हाँ सन सन भऽ के जीवी, सन सन भऽ के जीवी। हाँ बात करैया आइलो की भेला की चूल्हा चौका ओहिना देखै छियै रो, खाना पीना नहि बनतै की? बाबूजी ई टेंशन नहि लौ, तऽ हमर भाई सब्जी लऽ के आबिते हेतै। सब्जी लऽ के अहाँके भाई? बुझ अहाँके भाई किया सब्जी लऽ के एतै? कियाकि हमरा गाँव में चौक पर बहुते सस्ता सब्जी दऽ रहल छै। हाँ हाँ आ कोटा गेल छलक तऽ चाउर नहि लेलहक? रे चाउर गहूम तऽ नहि भेलै, लेकिन हमरा से एक बात पूछै छौ तोरा से, कहलियौ तोहर सार जे सब्जी लऽ के तोरा सासुर से एतौ, किया तोहर छोट भाय नहि छलौ मनसुखा, ओकरा देती पैसा चौक पर से दौड़ के आनि देतौ सब्जी, नहीं तो हमरे ला पैसा हम अखन दौड़ के आनि दै छौ चौक पर से। ओकरा बुझे सुझे नहीं अबै, ओकर ब्रांड जे हेमरेज भऽ गेलै हँ। आ तोहर सार के सब किछु बुझा सुझाबै पढ़ल लिखल है, होशियार है, ओकरा तऽ जे काम कहै छै बेचारा जे सब काम कऽ दै छथिन। अरे रो तोहर सार होय घर के गार्जियन, तोहर सार होकर नून से लऽ के हरे तक जे भी घटे ओकर सार के फोन करै छी, सार के पैसा दै छी तऽ आनि दे हो तोरा। आ घर के आदमी सब उड़ि गेलै सब। हां भैया हो साला साहेब देखियौ देखियौ सब्जी लऽ के आबि गेलै। राखू राखू सब्जी राखू, ले राख सब्जी, बैठू बैठू थोड़ा सा। हे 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 अब ई राखू थाली राखू आरती वाला राखू। इहे है 500 के तरकारी। हाँ हाँ 500 रुपया के सब्जी भेलै। हाँ ई 500 के सब्जी छै। जा एमे टमाटर नहीं है साला साहेब, यो टमाटर ले लियै? टमाटर है 150 रुपये किलो, तें दुआरे नहीं ले लिए मालूम है आपको। पहले ग्लूकोज पिए ले। 150 रुपया। हां 150 रुपये किलो रहे। ना ना हम अपने कोटा से येलो हन रौ देल। ए ए और तोरा खातिर ग्लूकोज नहीं है, ये हमर बड़का साला खातिर है का। हां रौ बन तोरा पिया ओकर फायदा हमरा होत। आय जे बढ़िया देखी गई जे सुनी गई। बाप रे बाप एहन न देखलू बेटा के। आय जे हम रौ दे लेलौ से हमरा ग्लूकोज नहीं देलक, आ अपना भाय से अपन ग्लूकोज पियल। साला साहब धनिया पत्ता कहाँ अहाँ ले लियै। यो धनिया 800 रुपए किलो रहे, मालूम है अहाँके? बुझियौ 20 मन रुपया भेलै के एगो अथी रहे ओकर डांट दैत डांट रहे 20 रुपया के एकटा डांट। कते महग रहे। हां तें दुआरे नहीं लेलियै। मन छल हमरा चटनी खैतौ धनिया के। कते महग सब्जी छै मालूम 500 रुपया भैया ले भेजलियै, कते सामान लौतै? एते महग धनिया पत्ता टमाटर कतौ से लौतै हमर भाई? रहे ना। अच्छा ठीक, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। रे बुढ़िया गे गे नो लिपस्टिक लगा के ओइ दोगठी में की कर छै? पूछी ना पुतहुआ से खाना बनतै कि नहीं बनतै? खाना बनतै कि नहीं बनतै? खाना बनतै कथी के? चाउर अनबे नहीं केलखिन त खाना कथी के बना दियै? हाय हाय क्या बन सकालू अहाँ सबके जे कोटा में गेल छलै लिंक फेल छलै ताहि के चलते नहीं नहीं आनलियै हम। अरे भाई तुम बनना जरूरी है का? हैं 1200 में दे चाहे 1500 में दे, वैसे तो कोन मतलब है? कोन मतलब है इसे? हैं भाई हमरा कोन मतलब छै रे भाई? तोरा साथ ठैक रहलो रे, ठैक रहलो। जब तक 1250 के चाउर के बोरी दे त 1500 रुपया ल रहो। जब तक भाई 200 के तरकारी हेतै तब त 500 रुपया तोरा से ललको आ तू उनटले हमरा कहै छी तू कुछो नहीं है, कुछो नहीं है। हैं ये घी कत है त दाइले में। हैं आखिर साला साहब है ना 81 रुपया फालतू छै त कोनो दिक्कत नहीं है, कोनो दिक्कत नहीं। मन में एना में दिक्कत क लेतै ना, एना जे बैठ टाइ टाइ से बजेबे नहीं करै है का बुझो कहो। हैं छोट भे है कम तकरा 800 रुपया देल पारे नहीं लागे छे आ सार के 2-2 से 3-3 रुपया एडवांस दैए। अखनो छोट भेलै है निका जो जा बजा देख जा जा बजा बजा देख देख जा ही त नहीं पैसे तने हमरा जे धक्का मार बलर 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 घंटा बजे यहाँ का साला साहब नहीं बुरा मानब की करबै? बुरा किया मानब? बूढ़ भ गेलै ने my बाबू हमार के भसिया गेलै है बजे कुछो बजा जाए कुछो बराबर छै। बूढ़ सूढ़ जखने भेलै बच्चा पाइ मारि दै छी अहाँ के मोबाइल पर। हलिया कहली की 1500 रुपया मारि दै छी। 1500 ने 100 बढ़ा के मारू 1600 बुझक। आइए बाबू कहल के 1200 रुपया में हम कथी कहलु? 1500 ने 1600 मारू। अच्छा ठीक है ठीक है हलिया 1600 रुपया मारि दै छी का गेल। हां आबि गेलै। हां भैया हां की नाश्ता कर लियो। हां कहलु आ कहली और कुछ चाही? नहीं और नहीं नहीं खाली चाउर के बोरा नहीं आबू, चाउर के बोरा ना। हां ठीक कहलहुँ की जब तक चाउर के बोरा अबै है तब चलो दुनू आदमी नाश्ता कऽ लै छी घर में। वही बात है तो हम बुझै छी अहाँके कोन नाश्ता के बात करै छी। अरे ना बाजा ना बैंड बाराती कुछु न गेलै गे, हलब मैरज के लिए बाबू के पैसा बच गेलै गे, गलब मैरज के लिए बाबू के पैसा बच गेलै गे डाले। आइए ई त अपने मन सुखा बुझा रहा है। आइए मेरी मम्मी पापा आ गए हैं, मुँह झापो मुँह झापो मुँह झापो। अरे देखे देखे छींक के भाग जाए रे सरवा रे सरवा दुआ रे ओ ना फैल गेली रे हमरा है अपने मेरे साथ गेली रे। क्या है ई सरवा दुआ रे? बाबू बाबू ई हमर बहू है का? बहू हो? हां। अरे तोरे बहिन, अरे तुरी के, अरे तोर ए कमाल तू बियाह क लेली? हां बाबू। अरे भाई ये कोबर हमरा सब तो पूछबो नहीं केला, अपना मन से बियाह क लेली। हां हां हट के रहिए, हट के रहिए। भागै छी कि भागै छी आ जोर लागै छी तू भूल गेली रे नो स्वागत दूध पियलू से है? नहीं मैं हम नहीं भूलल। कना ने भूलली तू? भुलाय छै नहीं भुलाउ। हां अपने उठा लेलके लोके अपने मने। तोरी बहिनी ये कोबर हमरा से पूछबो पाछबो नहीं केला, अपना मन से बियाह क के बहू के उठा के ल के चलि आयल। हैं ई केना ने भऽ सकै? बाबू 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 अरे ना बाजा ना बैंड बाराती कुछु न गेलै हो, ओ बाबू ओ ना बाजा ना बैंड बाराती कुछु न गेलै हो, ओ बाबू हो लब मैरज के लिए तोहर दुनू के पैसा बच गेलै हो। चुप चुप। हां आई सब समाज सब देखते ने रहो तोहर बियाह होइते त बर बराती त जइते ना। बाबू सर समाज सब मांगे तो भोज भात हम कतऽ से देबै, कतऽ से देबै? सत्यनारायण भगवान के पूजा नहीं भेल घर में। वह चले वह चलते देखो सत्यनारायण भगवान के पूजा करती था, कीर्तन करती था, भजन करती था, ओहिमे पैसा खर्चा होती था, उ सब तो बच गेलै ना। अरे वाह, अरे तोरी बहिनी ये जींस पहिरने छै रे या टी शर्ट पहिरने छै, ये कौन मॉडल हो रे भाई? बाबू ये 2024 मॉडल है, 25 में लॉन्च हेतै। अरे तोरी बहिनी 25 में लॉन्च हेतै, वैसे पहले तो उठा के ल एली रो। अकरा घर नहीं टपा देतै किछ बीत जाय तो। सही बात कहला भैया, सही बात कहला। जत्ता से यांगला हम बियाह के ओतै चल जो, ओ दोबारा घर में टपिया हमरा। नहीं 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 बाबू घरे में जतै। कत्ता घर में? हां अपना घर में। ना मोने टपा देबो। नहीं नहीं चल निकल चल बाबू, निकल जाओ गांव से, निकल निकल निकल। हम घर जा फेर बाबू घर घर कहाँ लगे जेबै? तोरा घर में टपा देबो। चलू चलू घर केना नहीं जाय दे। कथी घर जा जबरदस्ती होई बाबू बाद में देखा कते बढ़िया छै से नहीं छै मौगिया। देख लेली ना केहन को पातर बेटा जन्मेली से। हां एको बार नहीं हमरा से पूछलको नहीं तोरा से पूछलको, आ कहां कता से उधार के मौगी के लऽ के घर में बैठा देलको। हां एहन हम बुझाइ छलियै एहन बेटा पर कुपातर निकलतै। गच्चो भाई तोरा के मन होइया देखो देखो गुस्सा करू। हां हमर मारै छै मारियौ नहीं, हाथ में कल कल भ जतौ आ नचनी भ जतौ। गे तोरा भ जतौ कल हमरा किया गे नचनी तोरा भ जतौ। गे में कोराटी भ जतौ, गे में कोराटी। गे बेसी बात बात कथी मार के मार देबौ तोरा। हां हां हुरिया के मारे देबौ हुरिया के। बात करे छ हम बात करे। चल चल खाय ला दिहा हमरा। हां आजकल के छौरा सब शादी बियाह क लै है आय आ मौगी के रखे के डरे नहीं रहै बुझक त। अरे बियाह करब त मौगी के रखब ना आय। उ छौरा जे ह टुनकी वाला सरदुआ हमरा बेटी से लव मैरिज क लेलक आ हमरा बेटी फोन करै है गई में आ हमरा सासुर वाला सब नहीं घुसे दै है घर में बुझक त। ई कोन बात भेलै? अरे बियाह दान कलकै है त बढ़िया से रखो कन्या के, आ नहीं रखते त तामो चढ़बे ना करतै बुझक। मैं गोर लगै छियौ। खुश रह खुश रह गोर लगती खुश रहू खुश रहू। आई गे की बात भेलौ हा? की बात भेलौ जे घर नहीं जाय दे हो तोरा सबके? बता हमरा खोल के कह। अकर my बाबू ने हमरा घर में नहीं जाय दै छै, कहै छै तू बियाह क करे ले त जो जता से ले तते। बुझक बुझक ई कोन बात भेलै यौ? अरे अहाँ शादी कलिए हमरा बेटी से लव मैरिज त अहाँ के घर के आदमी के सोचबा के चाही ना कि एकरा हम घर में जाय दियै। मम्मी जी हम ल गेलियै आ वहाँ पे बाबूजी तमसा लगले, माय तमसा लगले आ हमरा सब घर से बाहर निकाल देलक हन। कहीं आहे चलियौ ने कनी समझा बुझा देबै। अहाँ त किछु नहीं बाजू, मम्मी आ पप्पा करैया हमरा लग। आ बुझक त हमरा सोना सन के बेटी हमर कान रहल है, आइ तक हम बेटी के आंख में आंसू नहीं देखलौ हन। अहाँ से बियाह केलक त हमर बेटी कान रहल है बुझक त। हमरा ने कोर फाटैया, एकलौती बेटी है ना। अरे हमहूँ शौक छलै अरमान छलै कि हमर बेटी नीक घर में बियाह क के जाए, हमर बेटी सुख करे, लेकिन अहाँ हमर बेटी के जीवन खराब करब यौ। एक बात कान खोल के सुन लिया, यदि हमर बेटी के कोनो तरह के दुख तकलीफ होतै ना तो हम अहाँ के छोड़ब नहीं। हाँ मम्मी जी गोर लागै छी अहाँके, गोर लागै छी। चलू ने हमर माय बाबू के समझा बुझा दियौ ने। अहाँ के घर है कतऽ से हमरा चलू चलू जल्दी। बाप रे बाप, अरे बियाह करू त कन्या के रखे के क्षमता राखू ना। खा भैया खा, केहन बनल छ? बहुत बढ़िया दाई, बहुत बढ़िया। बढ़िया छै ने यो तीमन तरकारी सब? बहुत बढ़िया छै, बहुत बढ़िया। आ ई पतरका चाउर के भात? हां त जा रेटो लागल छै ना। खा भैया सब्जी आनि दिया? नहीं दाई लेबो त कहबो। अच्छा ठीक है, खा भर पेट खा। खा जे चाही से मांग लेल करो, घर में बनाए तो हम लाज करबै। आ आ खाना खा ले, कोई चीज के टेंशन नहीं। एक लोटा पहला कन्या खाना पानी बहुत बढ़िया। कन्या खाना लगाओ, खाना लगाओ त खाना देखै छ। हां ला खाना अभी नहीं बनले से बैसल खिन के खाय ले। अभी नहीं बनले कन्या? नहीं अभी नहीं बनले ग। अखनी जे है नंबर 1 बनल है का खाना बुझल है? हां कौन नंबर 1 बनल है कौन डुप्लीकेट बनल है? जेकरा लोग 1 नंबर कहै या 2 नंबर कहै त 1 नंबर वाला खाना बनेली अपना सार खातिर आ तोरा सब खातिर 2 नंबर वाला खाना बनतै आब। हां भाई आई रहो, एकटा घर में भाई दू दू रंग के खाना बनतै त बनतै नहीं। अपना सार खातिर जे तुलसी फूल चाउर के भात बनलै हन, रहरी आ जे मूंग के दालि बनलै मिला के, ओहिके बाद जे चटनी बनलै हन, सब्जी बनलै हन, बुझलक कि नहीं? आ हिनका सब ले मोटका चाउर के भात करबै आ मसुरी दालि सुन रहे खा लेने त आधा माल दालि पिसा लेबै आ आधा पानि में धो धा के हुनका सब ला खदका बड़का के दऽ देबै। हां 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 कन्या हम सब खाइए सूरा वाला, अहाँ सब खेबै एकदम अथी तुलसी फूल। त कोन चाउर के भात खेबी तू? आगे कोन भात खेबी? बाप माय के दै छै हवे मोटका चाउर के भात खाइ ले आ सूरा वाला दालि दै छी खाय ले आय आ सार के एकदम बासमती चावल के भात खिबै छै। नहीं रहो भैया भात लेबा रंग बिरंग के 56 प्रकार के भोजन करबा। कोना नहीं खुएबै हमरा बड़का भाई भाईजी छथिन नै भाईजी छथिन भाईजी छथिन ओइ सब बात के त हम छौ ने कथी कथी नै छौ 9 महीना पोसल जा तो बात भूल गेली एहन मुश्किल। अब हे उ सब बात बिसर जो 9 महीना पोसलियो आ 6 महीना पोसलियो है ना। अब तो सबके वैल्यू सनम खत्म भ गेला बूढ़ पुरान भ गेला। अब जे दिन के मेहमान छ ते दिन के अब कोनो अथी नहीं। अभी अब त वैल्यू हमरा साला साहब के हमरा कन्या के भेले वैल्यू। हम कथी कहै छियै ई 9 महीना पोसलखिन ग 15 साल में बियाह क देलखिन ग। हम जे सारे जिंदगी जकरा झेलै छियै से हां किया नहीं किया नहीं किया नहीं आप कहबै हम स्या वाला कहे आ जकर बेटा है से कोई कुछ कुछो नहीं नहीं। हां आई कुत्ता पर चटा के तई अपना गांव में पेट पेट त भरे नहीं त लुबर लुबर का कहिया त जा या पेट पोसे जा। हां शरम विचार हो या हां नहीं त हमर जे साला साहब के माथा में टेंशन भई दे हम तो के बोल हो के बोल केना ना बाजू केना ना बाजू ई साल होते कि न होते साल के रे करो कुटुम रहे है ना ओकरे मानदान कयल जाइ छै। जब महीना 2 महीना पर आयल हफ्ता दिन पर आयल हां आ जकरा कुत्ता पर चटा के अपना घर में जना लागे वन पानी नहीं बनै है। मुंह बंद कर मुंह बंद कर ना हां तेना या जाय पेट पोसे ले जत पेट पोसे ले। बड़का भाईजी भेले बेटा के इंसल्ट होते सब बात सुन के। हां बड़का भाईजी भ गेलो आ हम बुढ़बा बुढ़िया कोई नहीं कोई नहीं। हां तू तो कुछ नहीं था गे बुढ़िया की रे सुनै छी ना सुनै छी ना की सब कहयो सुनी खाली तू तेन बुझती ते ओइ समय में त लून चटा के मार देते पक्का अक्के जते हमरा के ना रहलिया से मैं बाप घर के भार भ गेले। तो भार होतै नै आ भार होतै नै तोरा की ललका पलंग पे जाके सुता दिया ललका पलंग भैंस बढ़ के अपन सार भ गेले। सार नै बड़का भाईजी छथुन बड़का भाईजी ई छै कलयुग के पूत भ गेलै कपूत बैकुंठ ससुराल भ गेलै। ई छै कलयुग के पूत भ गेलै कपूत बैकुंठ ससुराल भ गेलै। रहतै नै रहतै नै बैकुंठ हमर ससुराल रहतै नै बैकुंठ हैं ये सार हमर अपन भेलै आ बहू के चरणों में चारो धाम भेलै आ सास ससुर हमार मम्मी और पापा भेलै। हां सास ससुर मम्मी पापा भ गेलो। हां आ तोहर अपन my बाप कोई नहीं कोई नहीं रहो कोई नहीं कोई नहीं। आ तू कोनो काम करे छ माल जाल जे दूध देनाइ बंद क दे है तोरा घर में रहना कोन जरूरी नहीं पड़े। हां सही बात कहला बेटा सही बात कहला। अब तो हम कमा खटा के देबौ नहीं जे अब हमरा घर में रह देबे। चल त देखै छै केना नहीं रह दे हमरा बेटी के ई सब की बुझलकै हां हाय हाय के एई घर के गार्जियन छै हमरा कहू जल्दी। मम्मी अरे सरवा फिर तू लएला के रही ई के है बाबू बाबू ई हमर सास छथिन। सास छौ? हां सासू मां छियै हमरा बेटी के अहाँ एते आसानी से घर से भगा देलो की बुझै छियै अहाँ? हाय केना न भगाइए केना न भगाइए हाय की चाहै छियै अपने मन से लोग बियाह क लेतै घर में रह जेतै। अरे गार्जियन नहीं है घर के अपना मन से के बियाह केलक अहाँ के बेटा हमरा बेटी के फंसा के आ तब ले मैरिज केलक। अहाँ के बेटी हमरा बेटा के फंसा देलक। ए भुटिया मौगी ज्यादा बोलबा त देबा 2 लाठी। ए मटकी तोरा मटकी तोरा उड़ी जाय छै मटकी ने त ठाक सरकार। ना बाबू हम दुनू के एक दूसरे से प्रेम करे छियै सच्चा मोहब्बत ता द्वारा हम विवाह केलिए हन। त प्रेम करे छै त अपने लोग के जो लोग के जो जता जाय के होता। अब अहाँ कते खराब कहै छलका बाबू भने होइ आ देखियो छोटका बेटा लव मैरिज क के चलि गेलन छवि के ल क आगे आगे देखियो न कथी होइ छै उ कोन ठीक केलकै। तोरी बहिनी एगो के ल के त ओ नहीं तो हम झेल रहल छी आ तोरो हम बाहर राखि लेबो त तू सब आने जा माथा पर चढ़ के नाचे लगबे नाचे लगबे। आहा तै दुआरे घर में नहीं बुझाक ना आ बुझाक हमरा रे ठोठियो बैठा के जे हुरी उठै छ देखा गया बेटा कुपा तर के की को कहला ना कटा के हम छे बड खराब आय हमर घर वाला बड खराब आ छोटका कोन समादार छन से मान लेलके हिनकर बात। कोई बात नहीं नहीं मानलक त कोई बात नहीं। अरे जत्ता से ल के एलै ना ओइ छौरी के ओतै अपन ल जा ल जा जत्ता से ल के ओत्ता ल के जेतै कहां दुनी बढ़ते जे हम बड़ बड़ आय जाता जाता घर में देखै छै केकर मजा छै जे हमरा बढ़तै देखै छियै निकल जा हे निकल बाबू बाबू ई हमर सासू में है, सासू में है। तू हमरा सासू में आके कुछ कहबा ना त कंठ पकड़ के उठा के बाजार में दे दी, कंठ पकड़ उठा के बाजार देबो हम। जा बुढ़िया भेलन कि देखै छी ना सब कुपातिया भ गेलै। वो बेटा हमर देखो बेटा देख ली की करबै अहाँ सब, हमरा बेटी के त नहीं रखबै से कहू खाली हमरा ओए नहीं रह जेबै एहि घर में, नहीं हमरा के नहीं घर में जगह नहीं है। अहे खाली राज करब आ दोसर का बेटा के छप्पर पर चल गइयो। हमरा लिए उ बेटा मरि गेल। सासू माय, सासू माय अहाँ शांत रहू, हमरा लेल हमर ब्याह माँ बाप दुनू मरि गेलै, आहे my छी आहे बाप छी। तब चलू मरि गेलै तो आइए। हां जो जो बड़का बेटा आबे सास ससुर का गुण गाबै है ना, तू हां गुण गाबैत रहिया ओकरे सेवा गुण गाबै सास माय के तोरा लिए my बाप नहीं छला त बियाह कर लेल हमरा बेटी से। हैं अरे पहिले अपन जड़ मजबूत करे है लोग तब बियाह दान करे है। ल जाओ ल जाओ ल जाओ ल जाओ चलो हमरे हाथ कमा खटा हमरा बेटी का अच्छा से रखब नहीं रखब देव ज्ञान चमाटा। चलो सब भूत चढ़ल चलो शादी करे के चल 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 हुए कमाइया कटे चल चल वाह चल चल नौटंकी देखे तो बड़ मजा आएले। चल हे भगवान की मन में सपना रखने चलो, दूगो बेटा या दुनू बेटा के बियाह शादी करब तो बुढ़ारी में जाके दुनू पुतहु हमरा सुख दे, दुनू बेटा सेवा करत आ सेवा के बदला देखा की की गंजन सुने पड़ैया, की बात सुने पड़ैया। घबरिया चल हम मर जेबो, आबो हम तो रहबो तो मर जेबो, चल बताने पर इसलिए बताने पर हम अपना कौन कर्म केलो कि लव मैरिज में शादी क लेलो, आय लव मैरिज शादी क के पछता रहली है, यहाँ पे साया सारी ब्लाउज धो रही है। बाप रे बाप, अगर जे my बाप के हम बात केने रहतो तो एहन दुर्गति हमारा नहीं होय, नहीं होय। सही कह दिले my बाप रे बउआ शादी ब्याह करिया तो हमरा पूछ के धूमधाम से कर देबो, से हुनकर बात नहीं मनलिए, असे बात काट के पछता रही है। ससुराल में साया सारी धो रही है। अखन तक यहाँ होय यहाँ होय साड़िए लऽ के बैसल छी। अरे भैंसी कखन खोल के चलेबै से कहू। गे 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 ई की कर छी गे my गे, किया मारै छी? तू चुप रह। गाय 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 कथी करै छी? जो पान मारै छलो जवानी जब बियाह क लेले दू टाइम जे खाना खाइ छी तो कहां से फ्री के रोटी है? My ई तोहर दामाद हवा, तू दामाद के ना मारबी, एना तो लोक नौकरो के नहीं करै है। गए दामाद है, दामाद रहते त अपना गांव में रखतौ रह, ई नैहर में छोड़ देलकौ, वहाँ दुनू प्राणी हराम के रोटी तोड़ रहे छै। जल्दी जाके गोबर ठकिया आ जल्दी जे काम है से कर लिया कह दै छी। अखन जे कोनो इरिंग बिरिंग करी त 4 लाठी मारे बाप, थपड़ी से मारलो अखन अहाँ के की बूटा त गुट गुटा के गे my एकर my बाबू नहीं रखलकै तै हम एता छियौ। तू जवान चले जवान चलेबे जा जा जे काम कहै छी एक बोली पर करल कर। आ भैया हमरा लग मुंह लगाबेला अहाँ कथी सोचै छी? पाहुन जल्दी जल्दी साड़ी धो लिया आ भैंसी चराबेला चल जाओ, आ भैंसी चरा के आब त जत्ते कुट्टी सानी है सबटा लगा देबै, आ जत्ते घर में आचा झोचा पोछा है सबटा क लेबै। की अभी तक भूखले थी, खानो नहीं के लिए the they बसिया रोटी होतै आ मूंग के चोखा होतै उ खा लेब। हम जा रहल छी, जल्दी से हमरा घर के काम काज क के राखू। के करम हमर फूट गेल, करम हमर फूट गेल जे लव मैरिज हम क लेली। बाप रे बाप बाबू हम कहीं होकर नहीं रहिया और साया सारी बेला तू ऐसी बहन जोड़ के कोई अगर भैंसी चल बेला कुर्सी खा देला। बाप रे की कर रे मर्दवा घर से निकल, गुमती मारले से घर में देखली ना अंगना में कते बड़का भारी बात भेलै ग। त एहि में हमरा की कहै छी का आय की कहै छी? की कहै छी? हां की बात कहलिया ग भैया? हां अकर भाई त भाग पड़ा के बियाह क लेलकै। हां सारे गांव के लोग थू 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 करै छै। थू थू करतो ने कामे ओहन निकल के त करतो ने थू थू। हैं आ हमरा आर के इज्जत पर पड़ैया पड़ैया की ना? त तोहे बताब हम की करू? हम तो कहै छी ओकरा से नाता रिश्ता तोड़ ले तू। नाता रिश्ता तोड़ लिया? हां ये बाप बेटा के हेबे नै करै छै त उ त दियोरे छौ तोहर। भाई केहन बात कहै छी? तो हमर छोटका भाय छै का, तो ओकरा से रिश्ता त केना तोड़ लिए हम? अरे पाहुन केहन छोटका भाय या कुछ रहे, काम केहन केलक अहाँ के? नी काम केलक हन अहीं कहियो। सही बात कहै छै, बुझलियै कि ना? सही बात कहै छै। अच्छा ठीक है ठीक है भाईजी अहाँ जे कहबै सएह हेतै का। आ एगो बात तोरा कहि रहल छियौ, अखन तोहर ससुर जिंदे छौ बुझली, धो पकड़ के ओकरा से रजिस्ट्री करवा ले जमीन के। सही बात सही आ सुनी ना सही बात। हाँ। ताकि कल के डेट में तोहर देवर नहीं आबि के फेर वएह जमीन पर कहू जे हमरो एमे हिस्सा चाहिए। की गलत कर रहल छी पाहुन? सुनली कि ने तोरा तो अक्कल हौ नहीं, धइन हमर भाई से घर पूरा चल। होशियारी करू अखनो, होशियार बनू। ठीक है भाईजी अहाँ जे कहबै सएह बात होतै, कियाकि आइ तक अहें हमरा सलाह दैत एलियै हन आ हम कहैत गेलियै हन, तऽ जे अहाँ कहबै सएह काज करबै। घरो के हम मानचित्र सब बना लेने छियै, कतऽ किचन बनतै, कतऽ रूम बढ़िया रहते, केना लैट्रिन बाथरूम सबटा हम माइंड में बैसा लेने छियै। केना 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 केना? हां कहलो पाहुन एतो डाइनिंग टेबल लागते आ 6 गो चेयर लागते आ सब गोटे बैठ के भोजन करबे। ओ नीक लागै छल अहाँ सब, हमरा नहि नीक लागै छल अहाँ जे बैसल छलियै दुनू गोटे। की गे दाइ? सही बात तू कहला भैया, अक्कल कनि सीखू हमरा भाई से। अच्छा ठीक है ठीक है भाईजी जब कहै छथिन तऽ जे कहथि वएह बात हेतै का, वएह बात हेतै। गे बुढ़िया तोरा देश दुनिया अपन सब साथ छोड़ देतौ, लेकिन तोरा हम नहीं साथ छोड़ सकै छियौ। अहाँ केना छोड़ि देबै साथ? कियाकि तोरा मांग में सिंदूर भरि के लेने छियौ, सात फेरा के साथ लेने छियौ, तोरा हम कोना साथ छोड़ सकै छियौ? मरबौ जीबौ दुख सुख में सब में साथ देबौ हम तोरा। बेटा दुनू हमरा छोड़े देलक तऽ की करबै? की करबी, ओहन कुपातर सबके रहिए के कोन फायदा, जे my बाप के सुखे नहीं देते ओहि बेटा सबके रह के कोन फायदा, रह के कोन फायदा। घबरो बाबू कहलिया कि सबटा बासन बर्तन जे है बथानी पर धरवा देलिया हन है ना, आ ई ला मोटा में कपड़ा लत्ता अहाँ का। हाँ ई सब कथी ले रे? आज से अब तू बथानिया पर रहबहक, कियाकि दुहार पर के चौकी हटवा देलिए हन, हमर भाईजी कहलखुन त। लो भाई दुहार पर के चौकी हटा देलही? हाँ से सब किया रे? बुझक ओकरा हटवा के चिरवा के चूल्हियो में जरवा देलिए। हां चिरा के जराइयो देलही चौकी के? हां हां कियाकि ओत पर डाइनिंग टेबुल लगतै। हां हम सब डाइनिंग टेबुल खरीदे ला बाजार जा रहलिए हन, भाईजी कहलखुन हन। ओ तो मतलब जे जे सर कहो से तू करे छी नहीं जा तो यार हम दुनिया में सर के चौकी हटा के डाइनिंग टेबुल लगा लेना तो ऊ लगबै ला तैयार भ गेली। काल्हि भेने जाके सर कहतो कि जमीन जता बेच के पाहुन चलू दोसर ठाम रह चल जेबै, तै तो मतलब चल जेबी नहीं। हिनका किया जरूर जेबै नहीं ता आय जेबै नहीं। हमर साला साहब इहो बात कहलकै हन कि जीता जिंदगी जब तक बाप है तब तक ओकरा पकड़ के जमीन रजिस्ट्री करवा लिया। अरे तोरी बहिन देखी देखी बुढ़िया देखी सार कल का रजिस्ट्री करवा लिया बाप से जबरदस्ती, तो ई तेहो पर चुन गेले आ ई सबटा करवा रहल है। हमरा भाई ये रखबा करवा रहल छै। करेबे करेबे क्या और ये कब अथी नहीं है तो हमरा भाई के उठी न उठा। अरे बैसू भाई के भरोसे बैसू कथी मन में तकलीफ भ जेतै रे? अरे इनकरे सलाह पर अखन तक चलैत एलियै ना चल रहलियै हन, कोनो गलत बात बजतथि? मतलब बाप ने तोरा लेल कुछ नहीं हो, कुछ नहीं हो रे, कोई नहीं हो तोर बाप ने। धन हमर भाई से पूरा घर चले है, इनका पता कुछ न होता है, कठोरा ला के भीख मांगते भीख। सही बात कहलू, जे करबा के या दुनू स्याबौ के से करू। आ एकटा बात, राशन पानी के जे सामान लिए के होता तो बलटुनमा दुकान में चल जाइए आ महीना में ओकर पूरा पैसा चुकता क दिया। 400 रुपया my के भेटे वृद्धा पेंशन में, 400 रुपया तोहर, दोनों मिला के है ना। आ जे ज्यादा पैसा अगर भ जेतै तो ओहिमे जे आधा पैसा हम देबै, आधा पैसा छोटका तोहर बेटा देतै। बस बेटा बस। अरे उहो नहि देबै तैयो हम कहुना कऽ के जी लेब रे, कहुना कऽ के जी लेब। बैस जा बैस। आबै छै हम तऽ भुखलो मरि जाब, मरि जाब से भसाई। बैसाली भाई हां चल ना। जे करबा कहू कर, जे जे सार कहू से कर, जे जे सार कहू से कर। आ सार कहलकौ चौकी के छिड़वा के जारन में जला दियो, ओ तो डाइनिंग टेबुल लगा लिया तो सेहो लगबै ला तैयार भ गेला। काल्हि भेने कहतौ कि कत्ता ल लिया बाप my के जाके कुटी कुटी काटि दियो, तो वो करे ला तैयार भ जाइया। जे जे कहतौ ये कखन काटि देत से कोनो गारंटी नहीं। ऐसने चलू सिमरिया में मास करो ओतै रहो सब दिन के लेके। सही बात कहला बुढ़िया, सही बात कहला। लेकिन नहीं नहीं, हमर छोटका बेटा या ना, ओकरा फोन करै छी। अरे तामस पीत में कुछ कहि देलियै, ओहि लए कोनो गम नहि छै। ओहि बेटाके हम फोन कऽ के पोल्हा के हम बजाबै छी, ओ बेटा हमरा ओहन नहि करत, नहि करत, हम बजबै छियौ, रुक। हे भगवान। हेलो। हाँ हेलो बाबू, की बात हो, केना केना फोन केला? कहलियो बौआ जे तामस पीत में हम कहि देने चलिया ओहि बात के बिसरि जा आ तू अपन परिवार के लऽ कऽ चलि आबा अपना ओतऽ। बाबू ओतऽ आब हम कहियो नहि अबा, हमरा सासुरे में बड़ मन लागे है, एतऽ पर हमरा रंग बिरंग के चीज मिले है खाय ला। हाँ रे रे अपन घर द्वार के तू बिसरि गेला, अपन माय बाप के तू बिसरि गेला रे, आ ना रे। अब हमरा लेल सासे ससुर मम्मी पापा छै, तू दुनू सदा सदा के लिए हमरा लिए मर गेला। हाँ ठीक है ठीक है, ओकरे मम्मी पापा बना ले, हम दुनू प्राणी तो तोरा लेल मरे गेलियो, मरे गेलियो, बढ़िया हो ओतऽ जिंदगी बढ़ रही है आ वएह सास ससुर के मम्मी पापा कहैत रही है आ ओकरा सबके सेवा करैत रही है आ हे तो वएह मम्मी के साथे एक दिन सगाइयो कऽ लिहे। रख रख सरवा, नहीं तो कुट्टी कुट्टी काटि देबो ओतऽ आबि के। रख। हजूर कथी लए कानै छी? बाप के अलुआ कहै छै हजूर, ओतऽ निकलै है हमरा खजूर आ तू हजूर हजूर केने छै। सुनली छोटका बेटा तोर की कहलकौ? सुनलिए। कहलकौ कि हमरा खातिर तू दुनू मरि गेला, यानी कि अपना दुनू गोटा ओकरा खातिर मरि गेल। बाप रे बाप, याद वाला नसुआ दूध दियलिए, बाप रे बाप। गे अब छाती पीट के कौन फायदा है, तो की फायदा है तो छाती नसुआ दूध पियले से याद आते रे। अब वो नसुआ दूध के तू बिसरि जो, बिसरि जो। कहियो पोटा उठा चल, गाँव में नहीं रह के सिमरिया में चल, ओते दुनू प्राणी दुनू प्राणी कौना कात में बैस के हरि नाम कीर्तन जपैत रह। चल चल। और अहाँ सब की देखे छियै सब्सक्राइबर बाबू, ई हमरे घर के कहानी नहीं छै, ई घर घर के कहानी छै, घर घर के कहानी छै। कोई नहीं छै अब बुढ़बा बुढ़िया कोई नहीं, आ सासुर के लोग सब सएह वाला पड़ि भऽ गेलै। बेटा के बियाह के लिए कोन सुखे, कहलिए हमरा सेवा कर दुनू प्राणी के, आ से देखियो धन सार की ससुरे नहीं, धन सारे की ससुरे नहीं, ओकरे लऽ के उगै है आइ काल्हि के धिया पुता, ओकरे लऽ के डूबै छै। आ बौए के सेवा केलक, माय बाप के एको रत्ती देखलक नहीं, नहीं देखलक। आइ देखलियै हमर बेटा सार के गार्जियन बना देलकै, सार जे जे कहलकै से जे केलकै से से केलकै। लेकिन यहाँ सब कखनो नहि एना करब, जे माता पिता यहाँ के जन्म देने यऽ ओकरा कखनो नहि यहाँ सब एना करब, ककरो नहि ओकरा सेवा पानी करैत रहब। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बेटा केलक। चल बुढ़िया।